केहन छी अहाँ सब? गोर लागै छी सब गोटे के। श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में अहाँ सब गोटे के तहे दिल से स्वागत है। आई चलू श्री मिथिला रिंकी के रसोई में जे बनते ने बहुत ही स्पेशल खाना बनते और बहुत ही सिंपल लेकिन बहुत ही टेस्टी ई वेज थाली आई हम बनेबै जे हम अभी नहा धो के देखू एलहुँ हेँ और हम अपन घरमे लंचमे बना रहल छी सबके लेल एकदम सिंपल थाली और बहुत ही टेस्टी। तऽ अहाँ सबके अगर ई वीडियो नीक लागत तऽ हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करबै। तऽ चलियौ ई बहुत ही सिंपल और बहुत ही टेस्टी अहाँ सबके संगे हम ई वेज थालीके वीडियो शेयर करै छी। चलू सबसँ पहिले हम की करबै, फटाफट सब्जी बना लै छी। सब्जीमे हम आलू आ न्यूट्रेलाके सब्जी बनेबै जे कूकरमे झटपट बनतै कम तेल मसालामे। तऽ देखियौ कूकर हमर गर्म भऽ गेलै। एहिमे हम की केलियै, तेल डालि देलियै, एहिमे जीरा डालि देलियै, कनि हींग डालि देलियै, सबके बढ़िआँ जकाँसँ भूनि लै छियै। तऽ ई देखियौ तड़का हमर भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, 2टा मीडियम साइजके प्याजके रफली चॉप कऽ कऽ डालि देलियै। आ प्याजके बढ़िआँ जकाँसँ हम भूनि लै छियै जब तक प्याजके कलर नहि चेंज हुअ लागै। देखियौ कते बढ़िआँ प्याज हमर भुना गेल अछि। एहिमे अब हम की केलियै, एकटा बड़ा साइजके टमाटरके प्यूरी बना कऽ डालि देलियै आओर एकरा हम बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ कऽ भुनबै टमाटर प्याजके। तऽ देखियौ टमाटर आओर प्याज बढ़िआँ जकाँसँ भुना गेल छै। एहिमे हम की केलियै, 1 चम्मच भरिकऽ अदरक लहसुनके पेस्ट डालि देलियै ई तरीकासँ। देखियौ आओर प्याज टमाटर अदरक लहसुनके हम बढ़िआँ जकाँसँ 1 से 2 मिनट भुनबै। तऽ देखियौ ई बढ़िआँ जकाँसँ भुना गेल छै। एहिमे हम की करबै, ड्राइ मसाला सब डालबै। ड्राइ मसालामे कनि हम हल्का सा हल्दी पाउडर डाललहुँ हेँ, हल्का हल्का मसाला डालबै, ज़्यादा मसाला नहि। हल्का धनिया पाउडर, हल्का लाल मिर्च पाउडर, कनिक हम जीरा पाउडर आओर स्वाद अनुसार नमक, एहि सबके बढ़िआँ जकाँसँ हम डालिकऽ आओर मिक्स कऽ दै छियै। तऽ देखियौ कते बढ़िआँ जकाँसँ मसाला भुना रहल अछि। देखू कतेक बढ़िआँ मसाला हमर भुना गेल अछि सब्जीके। एहिमे हम की केलियै, न्यूट्रेलाके हम एकरा हम हल्का गरम पानिमे फुलाकऽ एकरा हम पानिके गारिकऽ एहिमे हम डालि देलहुँ हेँ। आओर देखू न्यूट्रेला आओर मसालाके बढ़िआँ जकाँसँ हम भुनबै। हमरा ई आधा घण्टामे ई थाली बनाबऽके अइ, एहि दुआरे हम फटाफट बना रहल छी। तऽ देखियौ मसाला न्यूट्रेला कते बढ़िआँ जकाँसँ भुना गेल अछि। इम्हर हम की केने रहियै, आलूके बॉयल कऽ कऽ छील कऽ एकरा हम कट कऽ कऽ रखने रहियै, ओ डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ कऽ हम भूनि लै छियै। तऽ देखियौ कतेक बढ़िआँ जकाँसँ सब्जी भुना रहल अछि। एकरा हम 1 से 2 मिनट आओर भुनबै। तब तक एहिमे हम की करै छियै, 1 चम्मच भरिकऽ गरम मसाला पाउडर डालि दै छियै। तऽ देखियौ हम गरम मसाला पाउडर डालिकऽ आब ज़्यादा देर एकरा नहि भुनबै, हम 1 मिनटसँ 2 मिनट आओर भुनबै। तऽ देखियौ 1 से 2 मिनट भऽ गेल छलै, भुना गेल अछि। अब हम एकरा ग्रेवी लगा दै छियै। ग्रेवी हम सब्जीके लेवल तक ही लगेबै, ज़्यादा नहि, कियाकि बॉयल आलू अइ ओ सूखि जायत। हम लटपट सब्जी बना रहल छी। तऽ देखियौ हम सब्जीके लेवल तक ग्रेवी लगा देलहुँ हेँ आओर एकरा की करै छियै, मिलाकऽ हम एकरा ढक्कनसँ कवर कऽ दै छियै आओर एकरा 2 प्रेशर लगेबै। तऽ देखियौ इम्हर सब्जी भी हमर रेडी जब तक बनि रहल अइ, प्रेशर लागि रहल अइ। चलू हम दोसर साइड ओकरा शिफ्ट कऽ देलहुँ हेँ। इम्हर हम फेर की केलियै यऽ, हम कड़ाही गर्म होय लेल डालि देने रहियै। आब दालिके लेल दालि भूनि लै छियै। ई मूँगके दालि अइ, हम एकरा हल्का गुलाबी हुअ तक एकरा भुनबै। देखियौ उम्हर सब्जी हमर चढ़ल, फटाफट हमरा 30 मिनटमे ई खाना बनाबऽके। तऽ देखियौ हमर दालि भुना गेल अछि बहुत बढ़िआँ जकाँसँ। देखियौ अब हम एकरा एक बाउलमे निकालि लै छी। तऽ दालि हम भुनिके निकालि लेलहुँ हेँ आओर इएह गरम कड़ाहीमे हम तेल डालि देलहुँ हेँ। तेलके खूब बढ़िआँ जकाँसँ गर्म करबै आओर एहिमे हम पापड़के पहिले छानबै। तब फिर हमर तेल गर्म भऽ गेल अछि बढ़िआँ जकाँसँ। तऽ देखियौ हमर पापड़ भी छना गेल अछि। ई चावलवला पापड़ अछि, सीधे एतनी गोसँ सीधे 3 गुना फूलिकऽ भऽ जायत। देखियौ कतेक बड़का भऽ गेल अछि। तऽ देखियौ इएह तरीकासँ हम सारा पापड़के छानिके निकालि लेलहुँ हेँ आओर हमर पापड़ भी तैयार अछि बनिकऽ छनाकऽ। आओर इएह तेलमे हम की केलियै, भुजियाके छौँकबै। तऽ हम एहिमे कटल लहसुन आओर हरी मिर्च डालि देलहुँ हेँ आओर हम कुन्दरूके भुजिया बना रहल छी तऽ कुन्दरू कटल हम डालि देलहुँ हेँ। आओर एकरा डाललाके बाद हम फटाफट बढ़िआँ जकाँसँ एकरा हम ढकि ढकि कऽ भुनबै। तऽ देखियौ कुन्दरू हल्का हल्का सॉफ्ट हुअ लागल, फटाफट बनि रहल। उम्हर सब्जी भी हमर बनि रहल अछि, इम्हर भुजिया भी भऽ रहल अछि, पापड़ो छना गेल अछि आओर दालिओ भुना गेल अछि। तऽ ई कुन्दरूमे हम की केलियै, कनि सॉफ्ट भऽ गेलै तऽ कनि एहिमे हम हल्दी पाउडर, कनि लाल मिर्च पाउडर आओर स्वाद अनुसार नमक एहिमे डालि देलहुँ हेँ। एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ दै छियै। कुन्दरूके भुजिया बनैमे 10 मिनट लगिए जाइ छै कनि लाल हुएमे, तऽ हम एकरा ढकि ढकि कऽ मीडियम फ्लेमपर एकरा बढ़िआँ जकाँसँ लाल कऽ कऽ भुनबै। तऽ देखियौ, इम्हर तब तक हमर सब्जी भी रेडी भऽ गेल, उम्हर भुजिया भी बनि रहल अछि। तऽ एहिमे अब हम की करबै? कतेक बढ़िआँ सब्जी बनि गेल यऽ, देखियौ, देखू कतेक लाजवाब सब्जी बनि गेल छै। एहिमे हम की करबै? 1 चम्मच भरिकऽ घी डालबै। अहाँ कोइ भी बॉयल कऽ कऽ आलूके सब्जी जे बनाउ, परवल आलू बनाउ, अहाँ न्यूट्रीला आलू बनाउ, तऽ 1 चम्मच घी डालि दियौ उतारऽ कालमे, बहुत ही स्वदगर। कटल धनिया पत्ता डालिके सब्जीके मिक्स कऽ कऽ एक बाउलमे हम पलटि लेलहुँ हेँ। वएह कूकरमे अब हम दालि बनायब। दालि हमर भूजल छलै, धोअल छलै। दालिमे हम पानि डालि देलहुँ हेँ, कनि नमक डालि देलहुँ हेँ, कनि हल्दी पाउडर डालि रहल छी। नमक अहाँ स्वाद अनुसार डालू। कनि लाल मिर्च पाउडर, कनि हींग डाललहुँ हेँ आओर एकरा ढक्कनसँ बन्द कऽ दै छियै दालिके आओर एकरा हम 2 सँ 3 प्रेशर लगबै। मूँग दालिमे ज्यादा प्रेशर नहि लगबै, खड़ा कनि रहै छै तहने ठीक लगै छै। तऽ उम्हर दालि हम चढ़ा देलियै, इम्हर भुजिया भी हमर लाल भऽ रहल अइ। देखियौ, भुजिया लाल हुअमे आब ज्यादा टाइम नहि लगतै। हम गैसके फ्लेम हाई कऽ कऽ भुजियाके देखियौ कतेक बढ़िआँ लाल कऽ लेलियै। तऽ देखियौ, हमर भुजिया कतेक बढ़िआँ लाल भऽ गेल अछि। आब हम ज्यादा एकरा लाल नहि करबै। भुजिया भी बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। फटाफट बनि रहल अछि खाना, तीनू तरफसँ हम बना रहल छी। देखू, भुजिया बनि गेल अछि, हम एकरा साइड कऽ देलहुँ। इम्हर दालि भी बनि गेल अछि। कतेक बढ़िआँ दालि है, देखू, एकदम सॉफ्ट भऽ गेल अछि। ज्यादा सॉफ्ट दालि ठीक नहि लगै छै। देखियौ, एहने दालि होयके चाही। आओर हम एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ कऽ एकरा हम छौँकबै, छौँका लगेबै। तऽ हम देखियौ, छौँका पैन चढ़ा देलियै, एहिमे कनि जीरा डालि देलियै आओर हम एहिमे 2 चम्मच घी डालबै। मूँग दालिके तड़का अहाँ घीमे लगाउ, बहुत ही स्वदगर बनतै। तऽ देखियौ, हम घी डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ हम छौँका तैयार कऽ लै छियै। तऽ देखियौ, हमर छौँका तैयार भऽ गेल अछि। हम गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ आओर दालि छौँकि लै छियै। तऽ देखियौ, दालि भी बनि कऽ रेडी भऽ गेलै। आब हम चावल बना लै छी। चावल भी हम की केलियै? 1 गिलास बड़ा चावलसँ चावल लेलियै, ओहिमे 2 गिलास पानि डालि कऽ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ कऽ ढक्कन बन्द कऽ कऽ हम एकरा बना लेबै। चावलके मात्र 1 सीटी लगेबै। तऽ देखियौ, ई 1 सीटी लागि गेल अछि। हमर कतेक बढ़िआँ ई एकदम सिम्पल एकदम थाली बनि कऽ टेस्टी तैयार भऽ गेलै। चावल, सलाद, अचार, सब्जी, दालि, भुजिया, पापड़, फटाफट ई 30 मिनटमे सिम्पल टेस्टी थाली बनि कऽ रेडी भऽ गेलै। जे बैचलर छथिन, ओ झटपट एनाहिते बना सकै छथिन। अहाँ सबके केहन लागल हमर ई रेसिपी? अहाँ सब जरूर हमरा कमेंट्स दिअ आओर हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करबै। फेर मिलै छी नेक्स्ट वीडियोमे।